नमस्कार, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। आइ एकटा पाहुन बहुत बेसी चर्चामे एखन छथि। चर्चामे एहि दुआरे छथि जे एखन हिनकर एकटा सिनेमा आबि रहल छै और सिनेमा एहन जे भारतमे अगर सभ्यताके बात करी तऽ जे सबसँ प्राचीन सभ्यता छै ओहिमे मोहनजोदाड़ो और सिंधु घाटीके सभ्यता जे छै से मानल जाइ छै। आशुतोष गोवारीकर के निर्देशन में बनल एकटा सिनेमा आबि रहल छै जेकर नाम छै मोहनजोदाड़ो और ओहिके स्टार कास्ट ओहिमे एकटा बेहतरीन अभिनय कऽ रहल अभिनेता, बॉलीवुड के चर्चित अभिनेता और मिथिला मैथिली के सपूत नरेंद्र जी हमरा सभक संग छै। भैया, अहाँके बहुत बहुत स्वागत छै और संगे अहाँ से जानऽ चाहब जे सिनेमा में अहाँके केहन किरदार छै। मोहनजोदाड़ो में जहाँ तक हमर किरदार के सवाल छै, हम अहाँके कहि सकै छी कि हमर किरदार एकटा एहन किरदार छै जे ओहि माटिसँ जुड़ल छै, ओ सन ऑफ the soil छै। ओ दरअसल एहि रूपसँ जुड़ल छै कि चूँकि ओकर बाप दादा मोहनजोदाड़ोके जे छै से फाउंडेशन स्टोन रखने छथिन, तऽ ओकरा आइके तारीखमे जहन मोहनजोदाड़ोमे ओ अत्याचार अनाचार ई सब देख रहल छै तऽ ओकरा तकलीफ होइ छै, ओकरा संगे सेहो अत्याचार भेल रहै छै। भैया, अहाँके जे कोनो सिनेमा एलैए, चाहे ओ शुरूसँ लऽ कऽ एखन धरि, ओहिमे सबमे एकटा जे छै से अजीब तरहक जे छै से कैरेक्टर जीबै छै, चाहे ओ हम हमारी अधूरी कहानीके बात करी या फेर हैदर होइ, घायल वन सेकेंड, तऽ सबमे डिफरेंट कैरेक्टरके अहाँ चूज केलियै। तऽ की मोहनजोदाड़ोमे एहन तरहके चीज लोकके देखबामे भेटतै? ऋतिकके यानी सरमनके जे कैरेक्टर छै तकरा गाइड कऽ के एकटा कंक्लूजन पर लऽ जाइ छै, एकटा स्थितिमे लऽ जाइ छै। बेसिकली हमर सएह कैरेक्टर छै। हमर कैरेक्टरके अहाँ कहि सकै छियै कॉन्सियंस ऑफ मोहनजोदाड़ो, मोहनजोदाड़ोके आत्मा छियै हमर कैरेक्टर। ताहि दुआरे ओ कैरेक्टर इनसेन भऽ जाइ छै, बताह जकाँ कैरेक्टर। बड़ा नीक लागत एहि पूरा जे छै से जर्नीके देखैमे, किएक तऽ कोनो तरहक एहन रिसर्चके लेवल पर तथ्य नहि छै जकरा छोड़ल गेल छै। हँ, सिनेमेटिक लिबर्टी जे छै से एकटा एहन चीज छियै जाहिमे कोनो डायरेक्टर, कोनो प्रोडक्शन टीम जे छै से लै छै, लेकिन कखनो जे मूलभूत जे संस्कृतिके तथ्य छै तकरा सङ्गे कहियो कोनो तरहक खिलवाड़ नहि कयल गेल छै। आशुतोष गवारीकर एकटा एहन तरहक डायरेक्टर छथि जे एहन तरहक सब्जेक्ट लेबामे सक्षम भेल छथि। जोधा अकबर, लगान, एहन एहन सब्जेक्टके लऽ कऽ ओ जे छै से बनेने छथिन फिल्म, आओर हमरा लगैए मोहनजोदाड़ो ओही कड़ीमे एकटा पैघ जे छै से धमाल जकाँ हेतै, विश्वास राखू। अहाँके बहुत बहुत धन्यवाद और हम अपील करबनि समस्त मिथिला मैथिली के जे लोक सब छथि, सिनेमा देखनिहार लोक सब छथि कि बेसी से बेसी संख्या में 12 तारीख के मोहनजोदाड़ो रिलीज भऽ रहल छै, अपने सब जाय और अपन जे एतेक बेहतरीन अभिनेता छथि, एतेक वर्सेटाइल जे एक्टर छथि, हुनकर अभिनय के देखी और आशा में पूर्ण विश्वास है जे एक बेर फेर से जे छै से नरेंद्र जी के अपने सब, नरेंद्र झा के अपने सब दमदार रोल में देखबै।